में जरवला लटेन गे। लहंगा में जे लालटेन जरते की हेतै से मालूम है? कथी? झरकिया जेते रो। कथी रो? लहंगा दिया बात कर हो, दोसर कुछ समझ ले जेते। कथी करै छ बाबा? ब्लाउज सियै छियै बौआ। चप्पल सिबै छै। वही तो जखन देखै छी तऽ पूछै की छी? बाबा हमरो सियबाक छलै। तोरा सी दिया कि तोरा चप्पल के? नहीं नहीं, हमर चप्पल के। लावा। बाबा उखड़े नहीं। बौआ बबे उखड़ जेतऽ तऽ चप्पल सीत के। बाबा केना परेश करै छक? किया खड़ा नहीं देखे छी? अतेटा आदमी नहीं खड़ा देखा दे हो, छोट मोट खड़ा दे तऽ केना देखबी? खड़ा भऽ कऽ करै छियै। ई कोन गाम छी बाबा? परिहारपुर छै बौआ। अच्छा, तोरे गांव के एगो और भेटल छलै। अरे हमरे चला है तऽ हमरे जगह छलै ने रौ। हमरो सिखा दे ना बाबा। कतऽ रहै छै? आब वहीं चल। इएह गांव में। किछु दिन रह, टैलेंटेड भऽ जेबै। रूम लऽ कऽ छै कि डेरा लऽ कऽ? एक्चुअली हम भौजी गाँव आयल छी, हमर भौजिए भागि गेल। अच्छा ठीक छै, सम्हारि कऽ राख, किएक तऽ परिहारपुरमे भौजी पर बड़ चोट करै छै, खास कऽ कऽ बूढ़ सूढ़ चोहटि कऽ धरै छै, आ नवकी के तऽ आओर। आउ आउ बहिचो सब आउ, 10 के 1 किलो, 15 के 2 किलो, जल्दी आउ बहिचो सब, कलकत्ता के माल। केना देलियै बौआ? अहाँ जेना लिअ। नहि, हमर मतलब अछि कि की भाव देलियै? दू बहिचो भाव दऽ छोड़ू ना, अहाँ 2 रुपया कमे दियौ, लेकिन झुकि कऽ लिअ। बौआ पोता के नियते खराब। डॉक्टर साहब, डॉक्टर साहब, हम भाई के जान बचा लिया, चाहे जते पाई लगतै तते पाई देबै, हम अपन किडनियो बेच देबै। नहीं नहीं, फीस तीस नहीं लगतो। हमरा की चाही से तो तोरा बुझले हेतौ। चल ऑफिस में आ। भाई नहीं जो, ई डॉक्टरवा के नियत खराब छै। रे 5 लीटर पेट्रोल एक महीना पेट्रोल? वाह भाई चौसा, वाह वाह, 15 के 2 किलो, 10 के 1 किलो। एक्शन। बहिन चोद जखन देखै छी तब जीत बजै छी। तऽ पागल भऽ गेल। तोरा लहंगा में जरला लटेन गे। लहंगा में जे लालटेन जरतै से मालूम है कथी भऽ जेतै? कथी? की हेतै? झरकि जेतै।